आइ केहन हमर नसीब दुनिया भऽ गेलै जाय हम बझनिया भऽ गेलियै एहन जाड़मे हमर भौजाइ आइ हमरा घरसँ निकालि देलकै। आइ बियाह भेलै तऽ हमर घरोवला पियकरा निकलि गेलै। आइ ओतहु नहि कोइ हमरा देखऽ चाहै छलै, नहि सासु ससुर नहि दियादनी, ओ ओतहुसँ भगा देलकै। आ ससुरारिके मारल एलियै नैहरा, आ नैहरोमे हमर भौजाइ नहि देखऽ चाहै छै। कोना हम जीबै? एतऽ तक हमरा दियादनियोके बाल बच्चा भेलै, हमर एहि भौजाइयोके भरि घर बाल बच्चा छै। हम केहन बझनिया भऽ गेलियै, एहि दुनिया एहि धरतीके बोझ हम बनि गेलियै। भगवान हमरा तऽ आब इएह लार पुआर पर हमरा प्राण छोड़ा दिअ जे एतहि मरि जायब। आब हम जी कऽ की करबै एहि ठण्डामे? किया दऽ देलियै 2024मे तते ठण्डी लागै छै। जाइ छियै ओतऽ लार राखल देखलियै रऽ, पुआर चोरा कऽ लाबै छियै, घूरा धनकेबै। की करबै, नैहरामे तऽ चोरी करै लए मिलै छै, ससुरारिमे थोड़ी चोरी करै लए मिलै। हो दाता दिनकर, एहि ठंडा में एहि जाड़ में हमरा ऐसा मौत दऽ दिअ। आब जाड़ बर्दाश्त दीदी हो गे सपना। एतऽ किया लार में घुसल छियै? उठू ने। बाप रे बाप, अहाँ लार चोरी करे ले लिए या? दाई हम चोरी की करबै, केकरा ले करबै? कहै छै दिनक मारल आ घर से भागल या लार में नुकायल छियौ दाई। गै माय, एना एना आबू ने, निकलू ने। दाई। एना सुनू ने दीदी, हाँ। किया एहिमे घुसल छियै एते ठंडी में? देखियौ तऽ कुछो नहि पिन्हने हमर छियै। भाई भौजाई घर से निकालि देलको, हमर भौजाई नहि देखऽ चाहै छौ। तू तऽ जानै छी जे हमरा बियाह जतऽ भेलै ततौ हे नहि देखऽ भगवान, हम चाहैया। सब जानै छी, अहाँके ससुरारि से निकालि देलक, आब नैहरा मे एलियै तऽ नैहरो मे एना करैया। अपन घर वाला के किया ने कहै छियै जे अपना लग राखतै? एना निकलू निकलू। कलाई में से निकल छै। हमरा बच्चा नहि भेलै, कहै छै बझनिया तोरा हम रहि कऽ की करबो। गै दाइ गै। एना सुनू ने, एना सुनू ने, एतऽ आबू ने, एतऽ आबू ने दीदी। ये बाप रे बाप, की कहियौ, हम एलियै रह चोरी करै लए, घूरा धनकाबै लए। अगर हम नहि देखतू तऽ एहि ठंडी मे अहाँ मरि जतियै ने। दाइ दाइ, आब तऽ इएह हम भगवानसँ मनाबै छी जे ससुरारिसँ हमरा सासु ससुर दियादनी घरवला सब भगा देलकै, कहलकै बझनियाके पोसि कऽ की करबही, की करबही रहि कऽ। हे भगवान, एतऽ एलियै तऽ इएह हमर कहै छै, भौजाइ नहि दुखियारी देखऽ के कोइ नहि चाहैया। होइ छै। अच्छा सुनू ने, चलू भौजाइ अहाँके हमर की घर कहै पर छै? नहि। आ घर पर हम कहै छी अहाँके भौजाइ के। नहि गे, नहि गे दाइ, घर नहि जेबो। हमर भौजाइ कहै छै जे तू बझनिया, तू हमरा घरमे रहबे तऽ हमरा बेटा पुतोहु के सबके, हमरा बेटी के सबके आये। नजर लागि जायत। आइ नहि नहि ताहि नहि दुआरे ई सबके धोजकट्टी एना करै छै। देखियौ बझनिया छै तऽ की, उएह सबके सराफर से अहाँके नहि भेल यऽ, आ की पता अहाँके घरवलामे खराबी यऽ। ओ सब तऽ छोड़ू, लेकिन हमर घरवला तते ने मानै छै, देखै छियै हमरा आबै लए नहि दै छै। बड़ी दिनके बाद हम नैहरा एलियै यऽ आ देखै छियै ई दाइ, हालत। दाता दिनकर केहन नीक रिया है, अहाँके बाल बच्चा हेतियै तऽ ई ठंडीमे एना भटकै लए देतू अहाँके दाइ, बाल दाता बच्चा? दिनकर के कहै छियै जे अहिना हम दुख काटै छियै लेकिन तू खुशीसँ रह। आखिर हमर भतीजिए लगमे बा दाइ, लेकिन एना नहि देखियौ करैके दीदी, चाही। देखियौ दीदी, हम सब दिनसँ एहि गाममे रहलियै यऽ, सब दिनसँ अहाँ दुखे काटै छियै। कम से कम एहि ठंडीमे तऽ एना नहि करै लए देतियै। दाइ, कम से कम सुन, ठंडीमे तऽ घरमे हम रहै नहि लए जेबो देतियै। आब ओहि नैहरा, आब हम भाय भौजाइ लगन, आब हम अपना भौजाइ लगन नहि जेबो। है? ओ नहि कसाई छै जेबो। धोतकट्टी, आँय? ओ ओकरा बाल बच्चा छै तऽ बाल बच्चा पर कूदै छै, आ ओ ठंडीमे एना भगा देतै, घरसँ निकालि देतै। आइ अहाँके कोइ नहि देखैया तऽ की एकर मतलब? मतलब अहाँके दाइ, कुछो करत। काल्हि खुना भगा देलको तऽ हम कहलियै एहि जाड़मे नहि बर्दाश्त भेलै तऽ मालके थैरमे जाकऽ गाय भैंसी नहि नहि छौ हम तऽ छिट्टा ओहिठिना छोड़ि देलियै, ओ एतै तऽ की कहतै? चलू कोइ बात नहि, बादमे ओकर देखल जेतै, पहिले अहाँके देखबै ने। गाय भैंसी के थैरमे सुति रहलियो आ गेलहुँ एते मटके सटक्का लऽ कऽ, देखी ने सौंसे पिट्ठी फोड़ि देलकै। आ गई आ गई, धचिया के ठंडी में नीक नहि हेतै, बज्जर खसा दिया। हे भगवान, जेना ई बेचारी के ठंडी में भटकाबै छै की तेना कहलकै? ओकरो भटकाबै ओकर बाल बच्चा। कहलकै जे तू जे गाय भैंसी के थैर में आबि कऽ सुति रहले हन से तोरे वाला परोछ बझनिया वाला हमरा गाय भैंसी के लागि जायत, है, है, ओतौ से एना भगा थोड़ी देलकै। होइ छै। उ एगो कहावत होइ छै, देखियौ जे बझनिया में गुण होइ छै ने, ओना बझनिया नहि कहना चाही, बुझलियै? दाइ। आइ जे दोसर छौड़ी मौगी के बाल बच्चा नहि दियै तऽ दोसर सएह करि लतियै आ देखतियै केना ने बाल बच्चा होइ छै। दाइ, किया ने करलियै दोसर घर वाला? नहि दाइ, हम नहि बियाह करबै। हम तऽ ओकरे नामे आइ हमरा भगाइयो देलकै, ओही सएह नामे हम जिंदगी काटि लेबै, मरि जेबै। केना जे गजन होइए ठंडीमे तऽ केना हैत? की करबै दाइ, आइ माय बाप हमर रहिते रहै जिंदा तऽ आइ कहिते रहै ललमुनिया के हम कतऽ रखिए नहि रखिए। आइ तऽ उएह हमर कहै छै भौजाइ ने नाम तब तक सुखी सम्पत्ति रहै छै कोनो चीज के दुख नहि छै माय बाप मरि जाइ छै ने गै माय गै गै माय गै सुता दे गई ये बड़ ठंडी नहि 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 एहि खेत में बहुते अथी गिरल छै नहीं बड़ ठंडा ओस गिरल छै उठू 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 एहिठिना मरि तोड़ जेबै कुछो भए जेतै आब नहीं बर्दाश्त होइया गई दे गई भतीजी गई सपना गई एना सुनू ने हे जाइ छी अहाँके ओ भौजाइ जे छै भचकट्टी रानी भरि डाही कऽ जाइ छी कहै लए आ ओकर बाद नहि मानतै ने तऽ हम अपना घर लए कऽ जायब अहाँके बुझलियै दाइ तोरा घर लऽ कऽ जेबै आ तोरो जे भाय भौजाइ आर मार पीते ते कहते जाकऽ झगड़ा करते तेहन हमर नहि, भौजाइ नहि, छै नहि, कोइ बात तोरो नहि। भौजाइ से झगड़ा कऽ देखियौ। लतौ तोरा माइयो से देखियौ भगवान ककरो ने ककरो भेज दै छै मदद करै खातिर एते दिनसँ अहाँ भटकै छियै हम नहि जानै रहियै अहाँके बारेमे आब जानलू जे तेना छोड़ि देब अहाँके नहि छोड़ब जेना हमर माय तहिना अहाँ हमरा माइए समान दाइ छियै आब हम जी कऽ की करबै हम जे मरि हेर जेबै तऽ हमरा ई नहि ने छै जे बाल बच्चा छै जे हमर बाल बच्चा कानतै या हमरा घर वाला छै कोई जब नहि तक छै। जिंदगी छै तब तक जीबै कि या ठंडीए में मरि जेबै नहि कानू ये आइ तऽ हमरा बहुत गुस्सा चढ़ै छै एहन एहन मौगी के नहि देखलू या एहन एहन भौजाइ के नहि देखलू आराम से आराम से आराम बाप रे बाप दाइ आँय तोरा तऽ हम आइ जे छै से फुआ लगबो तू किया जे छै से दीदी के बच्चा के तू लऽ जाइ छी जेहन फुआ हमर तेहन अहाँ बुझलियै तऽ हमरा कोनो अथी छै नहि हम बहुत अथी छियै हमरा ने कोइ गजन करै छै ने कुछो तऽ नहि देखल जाइ छै पहिले तऽ जाइ छी ओकरा हम छोड़ब नहि तेहन तेहन बात कहब से कहबे करब आ नहि मानतै ने तकर बाद देखै छी कहियो नहि एहन ठंडा रहै छलै बाप रे बाप गे माँ गे माँ गे अमृता तऽ लोक नहि जीतै 2024 तेहन चलि एलै बाप रे बाप बाप रे बाप ये चाची ई कथी आग लगबै छियै ठंडी मे आँय की भऽ गेल अहाँके कतऽ की आगि भऽ लगा गेलै देलियै हम? ई बात बता ई बेचारी के नहि ससुराल मे सुख भेलै नहि नैहरा मे सुख दै छियै नहि सैं से सुख भेलै कथी के अथी दुख दैत रहै छियै आँय किया नहि सुख दै छियै सुनू ने हम नहि सुख दै छियै नहि एकरा सैं सुख भेलै नहि एकरा की कहै छै केना चमकै छै? बाप से सुख भेलै ककरो से देखो केना चमकै छियै फेर ओहन बात के अहाँ बाजल के करू। दे दे छियै बुझलियै एकर ने? दे पत्थर छियै एकर मोटका देह- कम्बल लए कऽ ओढ़ने सुनू ने। छियै आ ई देखियौ तऽ केना काँपै छै एक तऽ एकर मुंह देखै छै आदमी तऽ तहन अंजल नहि होइ छै आ गै से पहिले कहू, माय। हैं? जे अंजल अपने हम जे ठंडा लगैया हम ठंडा से अथी भेल छी आइ बझिनिया के घर में राखिए हम देखियौ, देखियौ, फेर, लऽ फेर, जाउ, फेर। सुनू पहिले लऽ जाउ अहाँ अपना घरे बुझलियै बड़ दया लगैया हम दर्दी बनै छी तऽ देखियौ बुझलियै ने जब दुखियारी के कोई नहि रहै छै ने दुनिया में तऽ कोई ने कोई सहारा भइए जाइ छै लऽ के तऽ जेबै लेकिन एगो बात कहू अहाँ औरत छी अहाँके बेटी या अहाँके बाल बच्चा यऽ काल्हि के अहाँके पुतोह एहने गजन करत ने तब याद आयत जे हम ननद के करने रहियै वएह बदला हमरा लै छै सुनू ने बुझलियै हम ननैद के करै छियै हम बड खराब छियै किया ने तऽ खराब कहली ने हेबै बहुत छियै? दया यऽ बड दया यऽ एकरा पर तऽ लऽ जाउ अपना घरे हम नहि रखबै लऽ जाउ जे ए, जाउ एतऽ फेर सँ। फेर फेर बुझलियै ने देखियौ लऽ जाउ अपना हाँ, घरे जते मारलियै जते गजन करलियै ठीक छै लेकिन हमरा सोझा मे एकरा कुछो नहि कहै के जरूरी छै सपना। ई जे एते बड़का जेकरा कमरा समझायल जाइ छै। उतारि के देखू तऽ एहि ठंडी मे सपना। किया उतारू अहाँ सुन ने उतारि दाइ। लिअ ने आँय? समझायल जाइ छै ओकरा जे इंसान रहै छै आओर मनुखके पहचानै छै लेकिन हमरा तऽ जानवरोसँ बढ़ि कऽ ई हमर भौजाइ करै छै सात घर दुश्मनके भगवान एहन जे भौजाइ नहि दियौ मतलब कि ई बतबू तऽ जे हमरा आइ गलती जे करि एकरा रहल कहै छै। छियै जे बाझिन छै बाझिन छै कहियो देखलियै या एकर घरवला के चेक करबेलियै या हाँ ई हम ठंडी में किएक? भले गर्मी रहतियै तऽ घर से बाहर निकालि देतियै आइ सुनू ठंडी ने, में किया तऽ हम निकाललियै किया चेक करैये से पहिले कहू ने घर वाला ने चेक करेतै घरवाला ने चेक बाप करेतै। मरलै गाछी उठि कऽ गेलै माय मरलै गाछी उठि कऽ गेलै हम एकर ठिक्का लेने छियै चाची के हैं जे ठिक्का ठिक्का लेने लै छियै छियै, से ठिक्का पहिले किया कहू ने ने। लेबै? अपन किया ने जाउ लेबै ठिक्का? जाउ घर वाला लगमे घर वाला करेतै हम किया करेबै घर वाला नहि करेलकै तऽ अहाँ सब ने करबै अगर अहाँ सब आइ के बियाह कर देलियै काल्हि के की होइ छै नहि होइ छै सब अहाँ सब ने करबै अहाँके अपने घर वाला हमरा मिल के ने मोन करबै खराब अछि। मोन हम अपने खराब मरै अछि छी। चौबीस एकर इलाज करे ने फिर। 24 महीना एना दम्मा के 24 बीमारी धरना रहि दम्मा एना के बेमार बीमारी तऽ रहू तोरा धरतौ। बुझलियै एकर शराब सब पड़त अहाँके हम नहि मुँह से पड़त भर तऽ फेर के कथी लऽ जाउ अपना घरे। ए, फेर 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 लऽ जाउ अपना घरे। फेर हम एहन के फेर नहि राखब, लऽ खबरदार जाउ अपना हम घरे। लऽ के जेबै हँ, जे लऽ लेकिन जाउ हम अपना घरे। समझा दै छी काल्हि के दै बाल छी, बच्चा करे नहि हँ तऽ। अहाँके एहन गति करलक ने दाइ, एहन गति दाइ, ने दाइ, कहियो खाय लए नहि मिलत कहियो पान नहि के चूरू मिलत तोरा बुझलियै? कहलियौ तोरा माय के आँय? करतौ, तोरा एकरो खानदान के बहिन के करतौ। जे नहीं होइ छै ने बाल हाँ, बच्चा हाँ। तब नहिरा में रखने छै कि ने एकर भाई भौजाइ कहाँ घर से निकाले तब छै तऽ लाजे नहि आ होइ छै हमरा नहि बच्चा बहिन भेलै के ने बाल बच्चा नहि नहि होइ छै। हमरा बहिन के बाल बच्चा नहि होइ छै तऽ हमर बहिन एकरा जकाँ नहि छै आ लुतरी लगेने फिरै छै लुतरी नहि लगेने फिरै छै, जे लुतरी हमरा हमरा सब लगबै सुन ने, छियै। हमरा मारैया हमरा गरियाबैया हँ, हमरा करै छियै एना तब ने। करैया हमरा डरै एना छियै, आइ करैया। किया डरै हमरा छियै घरसँ अहाँ? लऽ जो। ककरो कमेल खाइ छियै हँ। आँय? बाप रे कमेल एक पर खाइ खाय लए दै छियै ओहि खातिर एते गजन ओ, करै तऽ छियै लऽ जाही आँय? ने। एकरा हाथ सुन ने, टांग छै अपना- पूरा अरैज के यार रखने अपन यऽ ट्रैक्टर नहि बुझलियै सुझल छौ, कहै छै अपना दुस गेलर बड़ी, अनका कच्चे कच्चे बड़ी। घुस गेलर बड़ी, से काची। पहिले कह ने, अहाँ पहिले मेला के- अपना झाँकि कऽ सुन ने, देखियौ। अपन माय ओकर के बाद जे दोसर के भौजाइ, कहब। छिछिए ने फिरे हौ, काची सौंसे से छिछिए नहि ने? देखै नहि छै। छिछियाबै छै, बुझलियै? बाप के झाड़ू से मारि मारि कऽ विदा करै अच्छा, हौ, से नहि देखै लए देखै छै। गेलियै रऽ? देखै लए? ससुरा में जाइ छी तऽ आगि लगाबै छी, अहाँ से देखले नहि देखै बुझै छियै छै, लोको लगन से यऽ। सीखै जे छियै बाप हमर के घर के दुहार पहिले नहि झाँकू अपन घर मे देखियौ सुन ना, बाप अपन के घर दुहार घर भी तऽ नीपै पर छी, पर से घर नहि के देखै छै अथी ई सब चाटी दिन। से लऽ करै जाउ, छी। हम नहि रहब, आ बजनिया घर के भाग कहै छी बजनिया तऽ कहै छी हँ जे बजनिया छै ने तऽ हमरा लग इएह नीक छै सुन पहिले, बुझलियै जे संतान के मुंह नहि देखलकै कहियो हँ। ओकरा राखि कऽ कोन फायदा हेतै संतान के ओ दाता मुँह दिनकर देखा कऽ कैला जिंदा रखने छी हमरा तहन अहाँके लागल जे हँ हमरे संतान देख कऽ रहतै हमही एकर आगू पीछू करियै जते सेवा करतियै ने घर ओते अहाँके मेवा मिलत ससुरा वाला हिस्सा बुझलियै देतै हमरा लऽ कऽ ससुराल में ससुरा वाला जब हिस्सा एकर देतै हमरा लऽ कऽ अहाँ हिस्सा लए मरै से छियै, पहिले धन लए कह ने, मरै तऽ जाम तऽ छियै। ककरा से कोनो लोभ है ने तकरा छी, खातिर छी छी करै लोभ छै। वाली तोरा सब। जिंदगी के छी छी जे बाप छोड़ू के ने, दुहार छोड़ू सब ने, दिन नहि तऽ घर तरमे। हँ जो, छोड़ दियौ। घर किया जेतै एकरा? एहन घर में आगि लगा दियौ एहन घर में बजर खसा दियौ बुझलियै काल्हि एनाही मारलक, हम जानै छी। लूल धरि लेत बेमारी धरि लेत बजर खसि जायत अपना एते मोटके मटका लाठी लऽ कऽ देह तोड़लक देखै छी ओकर लाठी हँ जो अच्छा से। हमरा एते फेर फेर कहै छियै एतेक हमरा कथी अहाँके छै, मारै कुत्ता छी। बानर छियै पछेदार आँय? भऽ कऽ। कुत्ता बानर छियै के हँ कुत्ता छेबे अहाँ करे तऽ कुत्तो से बदतर हाँ, छियै कुत्ता आ छेबे गटर करे। के नाली के कीड़ा छियै अहाँ हम बुझलियै छियै कीड़ा, हाँ